हाँ ले कनी काल सुति रहे तऽ सुतै नहि छौ। ओ सबटा काम धाम पड़ल यऽ। खाना देब अखने तुरन्ते खाय लेल बैसलहुँ हँ बुझलहुँ, एक तरफ घर काम से नहि फुर्सत यऽ, खा दिअ ताहिके बाद दै छी। एतऽ बेटा जे छै भूखे छै, हैं के जे छै पेट में जे चूहा अथी करै छै, आर अहाँ जे छै भरि थाली खा रहल। हाँ तऽ से गेल रहै जलखै कऽ कऽ, हम एखन से निराधार भूखल नहि छियै बुझलहुँ। हाँ जो तू जो बापके देखै छह कि सीधा बदलि लै छह। ये बदलि कथी लै छह? अहाँ खाना देब कि नहि देब? हैं अते देर से कथी करै छलियै ये? हैं जब बुझै छियै घरवला के आबऽ के समय छै, खाना खेतै ग, हैं तऽ झूठ फूस के जे छै तऽ थारिया लऽ कऽ बैस जाइ छै ओतऽ, थारिया लऽ कऽ बैस जाइ छै। अहीं सबटा के भूख लागैया, हमरा भूख नहि लागै छै। तऽ कथी करैत रहै छी भरि दिन? की करैत छै? घरक काम करैत रहै छै। एगो रहिया अहाँके पेचरी से भरि दिन हमर दिमाग खराब केने छै। की गई पचरी छै तोहर तऽ छौहे ने, बुझले ने। ले ने फोन तो खेबो नहि करबो। झूठ फूस के खुएने हेबी, अपनो ठुसने हेबे, दुनू जे छै my बेटा जे छै ठुसने हेबे, हैं आ झूठ फूस के जे छै तऽ थरिया लऽ कऽ बैस गेल। एक बात कहू, हां हमरा खाद देखै छै तऽ आगि लागि जाइया। हां आगि लागि जाइया अहाँके? हमरा के लागि राखत। जखन अहाँ सब ठुसा दै छी तखन हमरा नहि आगि लागैया। जखन डॉक्टर मना केने छौ अते अते अचार नहि खाय के लेल तऽ झूठ फूस के अचार लऽ लै छी। की करब, नहि नीक लागैया। नहि ई बैगन आलू हमरा नहि नीक लागैया एक रत्ती नहि। एहन करे ने बाबूजी के कही मनी ऑर्डर कऽ देलक बुझलियै, और बैस के खइहे मटर पनीर। जन लागै छै कते खुआबै छी न तू, आरो जे बापक घर में खेलिए न मनसा से तो तू कहियो सातो जन्म में नहि खेलिए। की खेने हेबा नहि खेने हेबा ने से तऽ भगवान जानै छौ, तोरा आत्मा जानै छौ। ओहे खेलहा शरीर छियै बुझला न, नून रोटी मार भात खेने हेबा आ झूठ फूस गे शरीर के हम छौ फोकला छौ से हम नहि बुझै छौ। आंधी तूफान एतौ करबो न तैयो जहाँ तक खेबो नहि तब तक नहि देबो, बैसल रहतौ। हाँ तऽ नहि देबही ने, नहि देबही ने। तोरा के लाज नहि लगै छौ? लाज नहि लगै छौ? हैं हमरा तोरा नहि लाज लागै छौ? तुम खा ले खो नहि रह दी छोड़ दी, घरक काम एगो नहि करबा नानी जो अपन जन्म लऽ ठीक छै न। खा जो बाप। हम कतऽ लऽ के जेबै गे? हम कतऽ लऽ के जेबै? जतऽ लऽ जाउ, जतऽ रहै छी ततऽ लऽ। बाप बाप रो बाप, खा जात मुँह जा, खा जात हमरा। तू खेमरो खेमा तू हमरा खाउ सब मिल के। खाय वाला रहता ने तऽ खाय लैतू तोरा बुझले ने। हैं हमरा भरि दिन हम खटैत रहै छी, भरि दिन काम करैत रहै छी, भरि दिन बेचरी सम्हारैत रहै छी, आ ताहिके बादो नहि कोनो आदमी के लेल खाना बनबै छी, दू तीन टा कपड़ा लत्ता धोबै छी, हैं अब 2-5 मिनट एकरा में लगै छै तो समय देखी ने तखन पता चलतौ। 3 आदमी के लेल बनबै छियै तखन एकरा सम्हारि के देखी ने एक दिन। बाप रो बाप, बाप रो बाप गे, तू हमरो वाला काम कऽ के देखी तखन तोरा पता चलतौ। बुझली? सम्हारही त जो तू ड्यूटी कर, तू ड्यूटी कर, पैसा कमा के ला। जो तू हुड़ ग, हम केला हुड़, तू हुड़ हुड़, ओहो तू पहुंचा देबा के, पहुंचा देबी हमरा। भरि दिन खाली नाटक नहीं खाब हम, आ खा लेनु हम जते तोहर बात छले ने सब खा लेनु, पेट भरि गेल हमर। हां त नहीं खेबो न त हम तो खुशामद नहीं करबो, खाइए ले खाइए ले बुझल, रह भूखल। जब तू सब हमरा नहीं बुझबो त लाज नहीं लगै छौ? स्या से हमेशा जे लड़ाई करत रहै छी। हम कथि बुझबो? स्या से लड़ाई करत रहै छी। स्या रहै छै स्या से न बच्चा तोहर सुनै छौ बुझले ने? हां त बच्चा खाली सुनै छै त बच्चा तोहर नहीं सुनै छौ? हां तोहर सुनै छौ न, जेहने तू छी न तेहने बच्चा हेतो काल्हि। हां नहीं तोरा पता नहीं जतो, तोरा पर नहीं जतो, सब जे बुराई हेतै से बापे पर जेतै बुझले, और जे अच्छा हेतै से my पर जेतै। हां तहन की कहलकै मौगिया रहै छौ तोरा साथे हमेशा और जते बाप पर जेतै। आ चल मुँह धो दै छियो। हां मुँह हाथ दै छै पूरा, जे मुँह में लगेने छै तकर बाद कहै छै नहीं हम नहीं खाएब, पुता में दै छै। चल उठ, कते देर में आबियो, कते देर में ठुसबा ये खाना हम देबा नहीं त दे। ठुसै छी अब तोरा हम पहिले दऽ दै छियो, तकर बाद अथी करब खाएब। ओहो तू पहुंचा चल नहीं ना। देबे हमरा, तू पहुंचा नहीं देबे बुझले ने। ओहो त सला के my ते कहबी जे हम घर वाला जे हां त खाना बैठ जे छै नहि आबै छौ खेनाइ की बात। अरे आब गर्मी ओ पड़ि गेलै। बुझले ने, हम जाइ छी की भेलै? देखा एकरा केना छोड़ि देली आ कहाँ के चलले? पलंग बना दहक और ओइ पर राख हैं, सोफा बना टोटली बुझला हरदम अनटोटली। कत माथा पर रखिए, माथा पर रखिए, धिया पुता जे खेलै छै हैं खेलबे त। आ कतऽ जायके प्लान कर छलै? खाना खाइ लिअ। मौगिया जे छै बैस कऽ भरि थारी खा रहल छलै, हम कहलियै खाना दऽ दे हमरा, तऽ कहै छै हम खाना खेबै ओहिके बाद देबै। बता बता। हाँ तऽ जे माथा पर चढ़े नहि छै तेना चले हो, चले हो। आइ तऽ इएह कहलको ना, काल्हि होके कहतो हम देबे नहि करबो खाइ लए। तऽ तोरा नीक लगता? तोरा नीक लगता ने? हमरा नीक लगतै। इएह दुआरे कहे शुरू से सहिते हमरा चढ़ेने छै उचित बात बाज ठीक छै लागि गेल आ बेटा देखल मुंह दोखा वाला बात नहीं कर कान पास नहीं रहै छै त बुझै छै कि हमर घर वाला आइले खाइ ला त कनी हाथ मुंह धो के पहिले करा घरे वाला भूख लागै छै ससुरे के भूख लागै छै हमरा भूख नहीं लागै छै बा अहाँ के त दुनू बात सुन के त आब हमरो भूख मरि गेल। हां त नहीं दबन खाइ नहीं दबन ककरो नहीं दबन खाइ देखै छी सबके आगि लागले रहै छन पेट और एकरा से नहीं जितबै हम बोले नहीं करे कि हमर बुढ़बा की बुझलक दुश्मनों के हम जे छै ने मौगिया ने माथा पर आबै हैं बताओ कते कते होइ छै। हां ई सब त एक बार ठक गेल छथिन अहाँ के खाइ गिनैत रहै छै गिनैत रहै छै खाइए लेल छलो बैसल तखन मन साइ न करू एक बार बेटा अते देर से करै के छल जा अखन खाइ छी सुतल छलियो छैन सुतल हां सुतल छलियो। हां त छोड़ दे छै रात सब नहीं बनेबन खेने पीने बोलिए से पेट भरबै चल अंदर चल देखै छ चल देखै छी रात में खाना कैला नहीं बनेतै अपन नेत ओनाहिते गोस्सा पित नहीं बने टंगड़ी तोड़ देबै देखै छै ककर टंगड़ी तोड़ दै छिन से ये अहाँ के बड़ बड़ चल बोली बढ़ल चल अपना बेटा के पहिले समझा लो ठीक छै न ठीके कहै हमरा जे कमाइ है ना ओकरे बोले कमाइ छै त हमहूँ जतेक हम घर में करै छियै ने एगो बच्चा के राखै छियै तक हम बाहर कर देबै चूल्हा चौका कऽ दै छै देखथुन एक दिन खा न ले तब त हम पीना के जाइ छै कथी पीना पीना के नहीं त निकालियो न खाइ ले जे मौगिया कहते से बात मानियो कर खा खा रे भाई बैस कर खा पुतौ तोहर बने नै छौ दाल भात चरौरी पापड़ फलाना धिकाना से बैस कर खा शौखे लगल शौख जरेला हमरो जरा बना के दे।